मधुबनी जिलाक ढंगा पश्चिम गाम में अवस्थित भव्य माँ काली मंदिर में भक्तक मनोरथ सदिखन पूर्ण होइत आयल अछि। एहि बेर 99 सालक पूजा में कोरोना गाइडलाइन के पूर्ण पालन करबाक संग दरभंगा महाराज ओहिठाम होबयवला पूजा पद्धति संग मैयाक आराधना होबय जा रहल अछि। संगहि एगोट नव पहल करैत देश विदेश में रहयवला ग्रामीण युवा आ बेटी जमाय सभक सहयोगसँ मैयाक भोग चांदीक पात्र में लगाओल जायत। अगिला वर्ष 2021 में शताब्दी वर्षक भव्य उत्सव मनाओल जायत, जाहिमे मिथिलाक कला संस्कृति, धरोहर आ पुरान पूजा पद्धतिक पूर्ण समावेश रहत। संगहि शताब्दी वर्षक पूजाक अवसर पर माँ कालीक अखंड ज्योति प्रज्वलित कयल जेबाक सहमति बनल अछि। ई मैयाक ज्योति अखंड रूपसँ सतत प्रकाशमान रहत। एहि अवसर पर ढंगाक नाम विश्व पटल पर पहुंचाबयवला योग रत्न रवि व्योम शंकर झा कहलनि जे एहि बरखक पूजा में कोरोना गाइडलाइनक पूर्ण पालना होयत। संगहि ओ अखंड ज्योति के निर्माण लेल युवा आ संपूर्ण ग्रामीण के सेहो आभार व्यक्त कयलनि। ज्ञात होबय जे एहिठामक पूजा पद्धति आ आरतीक अनुगूंजसँ संपूर्ण ढंगा पश्चिम के वातावरण सतत भक्तिमय बनल रहैत अछि। तेँ आउ एहि बरखक मैया कालीक उत्सव में हम सब भक्तगण शामिल होइत छी। अपने सेहो सादर आमंत्रित छी।